2065 साल जेठ 15 गते संविधान सभा के पहिल बैठक से नेपाल में राजतंत्र के विधिवत रूप में अंत भेल घोषणा कयल गेल रहे, जाहि के बाद में नेपाल संघीय लोकतांत्रिक गणतंत्रात्मक व्यवस्था में प्रवेश केने रहे। अर्थात आइ से 18 वर्ष पहिने नेपाल संघीय लोकतांत्रिक गणतंत्रात्मक व्यवस्था में प्रवेश केलकै, जाहि के बाद में एक दलीय व्यवस्था, एक गोटे के जे शासन रहै छलै देश पर, ओ शासन के अंत भेलै। एक तंत्रीय शासन से अंत भेला के बाद में अखन गणतंत्रात्मक व्यवस्था से देश में ई जे संघीय लोकतांत्रिक गणतंत्रात्मक व्यवस्था प्रवेश भेला के 7 वर्ष बाद 2072 साल आश्विन 3 गते नया संविधान सेहो लागू भेलै। ओ संविधान लागू करबाक लेल दू बेर देश में संविधान सभा के निर्वाचन सेहो भेलै। 2064 साल में निर्वाचित संविधान सभा सदस्य सब संविधान निर्माण के अभिभारा पूरा नहीं कर सकला के बाद में 2070 साल में फेर से संविधान सभा के निर्वाचन भेल रहे, जाहि के बाद में संविधान सभा सदस्य सब संविधान निर्माण करऽ के काज पूरा केने रहथिन। ओ संविधान निर्माण पूरा भेला के बाद में देश के जनता मात्र नहीं कि देश के राजनीतिक कर्मी के गणतंत्रात्मक व्यवस्था के कार्यान्वयन में आनऽ के जिम्मा सेहो पौलकै। ओ संविधान लागू भेला के बाद में औपचारिक रूप में नेपाल संघीय लोकतांत्रिक गणतंत्रात्मक व्यवस्था में प्रवेश तक केलकै। ओहि संग संगे एकटा सरकार जे मात्रे होइ छलै ओ आब बढ़ि गेलै। एकटा संघ में सरकार, 7टा प्रदेश में सरकार आ 753टा पालिका में सरकार बनलै। मुदा नेपाली जनता जे गणतंत्र के जे अपेक्षा केने रहे, गणतंत्र से जे हासिल हेबाक चाही से पूरा भेलै, ई एकटा यक्ष प्रश्न अखनो छै। किया तऽ जाहि समय में ई देश गणतंत्रात्मक व्यवस्था में प्रवेश केलकै आ ओहिके ठीक 7 वर्ष बाद जे देश में नया संविधान एलै, ओहिके बाद में कहल गेलै जे गांव गांव में सिंह दरबार पैसतै। मुदा अखन गांव गांव में सिंह दरबार तऽ दूर, प्रदेशों में सिंह दरबार नहीं पहुंच सकल छै, जखन कि संविधान निर्माण भेला सेहो 10 वर्ष पूरा भऽ चुकल छै। मुदा संघ सरकार स्वयं संविधान कार्यान्वयन के लेल, गणतंत्र के कार्यान्वयन के लेल गंभीर नहीं भेला के बाद में विभिन्न कोण से प्रश्न सब सेहो उठि रहल छै। एतबी नहीं, दोग दाग में ई वर्तमान व्यवस्थे के फेर से उखाड़ि फेंकऽ के चेतावनी सेहो आबि रहल छै। किया तऽ संघ सरकार के गणतंत्र के कार्यान्वयन के लेल कुल 51टा कानून, 151टा कानून निर्माण करऽ के आवश्यकता छै। ठीक ओहिना प्रदेश के 24टा, स्थानीय तह के 6टा कानून निर्माण करऽ के आवश्यकता छै। मुदा संघीय सरकार स्वयं संविधान के कार्यान्वयन आ गणतंत्र के कार्यान्वयन के लेल आवश्यक कानून निर्माण दिस ध्यान नहीं देला के बाद में, गंभीरता नहीं देखौला के बाद में प्रदेश आ स्थानीय सरकार सब सेहो कानून निर्माण करऽ नहीं सकि रहल छै। ओना तऽ 7 प्रदेश अपना लग निजामती कर्मचारी नहीं रहल, पुलिस प्रशासन नहीं रहल, से आक्रोश से उपराग बेर बेर सरकार समक्ष, संघ सरकार समक्ष प्रस्तुत करैत आयल छै। मुदा संघ सरकार ई प्रदेश के जे मांग छै ओहि के अनसुना केला के बाद में ई समस्या के सृजना भऽ रहल छै। समस्या अतेक सृजना भऽ चुकल छै जे प्रतिनिधि सभा में प्रतिनिधित्व करऽवला 3टा दल सेहो संहिता के विरुद्ध आवाज उठाबि रहल छै। राष्ट्रीय स्वतंत्र पार्टी जे प्रतिनिधि सभा में 4 बड़का दल छै, ओ दल सेहो संहिता देश के लेल आवश्यक नहीं रहल कहैत आबि रहल छै। रासोपा तऽ प्रदेश के निर्वाचन में सहभागिते नहीं जनलकै। एक किस्म से रासोपा के ओ विरोध रहे जे देश में संहिता के कोनो आवश्यकते नहीं छै। संग संगे राप्रपा आ राष्ट्रीय जनमोर्चा सेहो संहिता देशमे नहि चाही से कहैत आबि रहल छै। राप्रपा तऽ एक कदम आगा बढ़ैत वर्तमान व्यवस्थे नहि चाही से कहि रहल छै। फलस्वरूप जे देखबै तऽ आइ विभिन्न समाचार सब छलै जे अपनेके कहि सकै छलहुँ, जेना आइ बजट एलै देशमे, संगे राप्रपा आ एमाले के प्रदर्शन छलै। मुदा आइ गणतंत्र दिवस जे नेपाली जनता एक राजतंत्र के वंशीय तंत्र से जे मुक्ति पौने रहे ओ खुशहाली दिन छलै। ओही दिन के अवसर पर आइ गणतंत्र दिवस के चर्चा करबाक चाही से बुझि कऽ गणतंत्र दिवस पर केंद्रित भऽ कऽ चर्चा केलहुँ। मुदा गणतंत्र दिवस के जे मर्म तखने पूरा हेतै जखन गणतंत्र में जनता के अधिकार के कुंठित नहि कयल जेतै। मुदा संघ सरकार में जे नेता सब छै, जेना मुख्य 3 दल जे छै, नेकपा एमाले, नेपाली कांग्रेस, नेकपा माओवादी केंद्र, तीनू दल बेराबारी सरकार के नेतृत्व कऽ चुकल छै संहिता एला के बाद में। मुदा संहिता कार्यान्वयन आ गणतंत्र कार्यान्वयन के लेल यह 3टा दल के जे समस्या जे देखल जा रहल छै, यह 3टा दल के मुख्य जिम्मेवार ठहराओल जा सकी, किया तऽ यह तीनू दल संहिता कार्यान्वयन आ गणतंत्र कार्यान्वयन के लेल गंभीरता नहीं देखौला के बाद में अखन गणतंत्र के बल पर गणतंत्र के जड़ि उखाड़ि फेंक के चेतावनी प्रतिनिधि सभा में प्रतिनिधित्व करऽ वाला दल राप्रपा उठा रहल छै। आ आइ जे जेठ 15 गते जे राजावादी सबके प्रदर्शन तऽ देखबे के लिए जे ओ प्रदर्शन छलै जे वर्तमान व्यवस्थे के विरुद्ध में प्रदर्शन छलै। एहन अवस्था किया एलै? किया तऽ देश के राजनीति कर्मी सब गणतंत्र के कार्यान्वयन के लेल गंभीरते नहि देखा रहल छै। यदि देश के नेता सब अखन जे सरकार के नेतृत्व कऽ रहल छथिन ओ नेता सब यदि गणतंत्र कार्यान्वयन के लेल गंभीरता देखौने रहितथिन तऽ ई जे अखन गणतंत्र के जड़ि हिलाबऽ के जे प्रयास कयल जा रहल छै से पक्के पूरा नहि होइतै।